कोन बेकार के आदमी रास्ता में भेटा। अरे मर देखा के ये सारू, बाप रे बाप, हम तो कहियो दोसर आदमी। ए, बड़ी गलती बोला के रहलक हन। ओह। बड़ी असली से हमर जीभ जाता आ गेलक हन, तऽ हम तो बोल देले रहली गलती। और बताओ का समाचार बा? सारू, समाचार के बात नहीं पूछू पूरा। सारू, अते दिन से कतऽ छलिए अहाँ? कते छियै, औरी काम धंधा है ना, तऽ हम कहलियै अब एमहर से मेला लागल रहलै है एला ने। हाँ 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 तनिका मेलवा देख लेब आ ओलन तनिका सब आदमी से, सारियो से, सरोज सारू भाई से, सबसे भेंट भाट कऽ लेब। अच्छा। इहे तऽ एगो जिंदगी बा, मर जाई तऽ आदमी का लेके आ जाए? देखियौ सारू, एकटा संस्कार अहाँ भुलाइ छियै। आब कहू कथी भुलाइ छियै, अहाँके मालूम है? हाँ, बाजू बाजू। सारू भेट तऽ पहिले नमस्कार होइ छै। नमस्कार सारू, नमस्कार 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 सारू, नमस्कार सारू। नमस्कार। सारू, नमस्कार सारू, सारू। हम बेकारे अइली। हाँ हाँ, कहू कहू कहू। राम जी की जय, राम जी राम की जी, जय, राम जय, जी राम की जी की जय। अच्छा सारू, ई टोपी बेलायते लगे है। ई बिलायती न है, मेरे छे ना के रही आई। अच्छा। तो फिर ओन्ही की लेली एयरपोर्ट में, बड़ा बढ़िया ना है। अच्छा सारू, एकटा गप कहू तऽ? बोलो। अहाँके दिनो दिन जवान भेल जाइ छै, एहिके राज कथी, हमरा अहाँ बताउ पहिले। जवान? हाँ। तो बढ़िया बढ़िया खाइ ले, विदेश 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 खटै ले, आह। बाहरे भीतर रहै ले तऽ देह बुलंद बा। नहि सारू, तऽ मतलब हमहूँ खाइ छी तऽ हम कहाँ दिखाबै छी जवान, से बात पूछै चाहिए। खोल के कहू ना, खोल अच्छा के। देखियौ, मतलब हमर जेठ शेर आने के अहाँके घर वाली अहाँके कथी खेबै जे अहाँ दिनो दिन बढ़िया भेल जाइ छी? ये अब से तऽ हम बुझलियै। अच्छा सारू, एना करू, एक ऑटोमेटिक कुर्सी देखियौ कोन छी सारू, ये ई। हाँ सारू, आब कहू केना की भेल सारू? से तऽ हम बुझलियै। लेकिन समाजो में देखते तऽ कते फलनावा के सारू, अच्छा, ऊपर महला वाला है। हाँ। तो लोग कुछ औरो बात समझ ए जेतै सारू, ना। हम ओहन आदमी नहीं छी। ई जे कुर्सी जे अहाँके देने है अहाँके ससुर, यानी कि हमरो ससुर, ई अहाँके Oh, no, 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 no. तो कुर्सी काट। ओ की बात बुआ, बाप रे रे। भैया बुझाइ छा? हाँ हाँ बुआ। की हाल खबर है? और भाई ठीके छ हाल खबर। ठीक है ना? हाँ। हे देखलियो तो सारू के आयल, वही में आबैत रहलियो तो देखलियो तो सारू के घरे बैठल। हाँ सारू तो बहुत दिन के बाद में एले, मतलब आब हे घर खरे तो हम देखलियो कि आइले रहलो 4 दिन पहले, आप बहुत दिन के बाद केना तो कहै छु? हे तो कहूं तोरा धोखा भ गेल, दोसर आदमी छलै हे। हे वहे रहलियो, सारुए रहलियो, तो सारुए रहलो ना। घर खरे तो 4 दिन पहले वो आइले रहलियो। हौ हे, हमरा नहीं बुझा, तू झूठ बाजि रहल छ हमरा। हे 4 दिन पहले एली तो उ कथी कहै छै, हमरो से भेंट मुलाकात कैली, कहली सारू अब पढ़ाई अबै छी यहाँ, की बात है? तो कहै छी ए ओहने सारू से भेंट उट करे चलि अयली जहाँ से। तेना तेना करके मतलब बारह बात बना बना के हमरा कहे, हम कहली एक बेर अबै छी तो भैया से कहीं मिलती ना। तो पूछबी कि भाई पढ़ाई यहाँ के सारू अभी कहला अभी है ना। आयो चिंडी चोर भाई, हमरा तऽ समझ से बाहर तो गप बजला हो कि मतलब मौगी हमरा नहीं बतेलक हो। हमरी मतलब चलि गेली जनकपुर गेल रही तऽ मतलब एहि बीचमे आयल छलै कि 7-8 दिन रहली। ओ भैया, जमाना भे गेली खराब। अच्छा। तुनते तुनते सारहु अबै छै आ जाइ छै। तो 12 रंग के जहाँ से गांव के टोला पड़ोसा के आदमी सब एहने सोचित रही छै, लेकिन घर के मामला तो घरे में रही छै, वो कोई के जाने के लिए कथी हो अरे, रहै छै। अरे चल सुन पहिले। आँय? तो बैठ, हमरा बैठ के कनि समझा, हम नहीं तोर बात बुझलियौ, बैठ तो। हमरा कथी कह चाहे छै से खोलि के कह। सारहुए आयल है, 2 किलो मांस लेलियै खसी के, बुझलै कि नहि? अच्छा अच्छा। हाँ, तो तोरा कथी कह के छै, हमरा खोलि के कह। हो भैया, आजकल की होलै, सारहु तो बार बार अबै छौ। नहीं अबै छौ? हाँ बराबर मन तू नहीं। देखू अभी तू कहै छौ बहुत दिन के बाद ही अलो। अरे हमरा देखला सारू आँय? कम से कम 2-2.5 महीना से पहले बगल छै। हमरा बुझाय महीना में 3 बेर 4 बार आ जाइ छौ। सर अरे गड़बड़ घोटाला हमरा बुझा रहल है तऽ। गड़बड़ घोटाला नहीं, बड़का घोटाला हो। मतलब हमरा ओइ कैला अभी तऽ? आब अबित हो तो तोरे से भेंट मुलाकात करे अबित हो तो घरे के आदमी से भेंट मुलाकात करे अबित हो तो अब कैला अबित हो तो तू जानबा ना। हम सब तो देखी छी आँख से कि हाँ फलाना अबै तऽ छै। से बात नहीं, हमरा तो खोल के कह कथी के तो कह चाहे से बात पहले हमरा पहले डायरेक्ट कराओ ना, हमरा घुरियो फुरियो नहीं होना, सीधा बात हमरा कह की तो कह चाहे से हमरा पहले कह। हो भैया हाँ बात ई ही एहिमे हाँ बुझलू कि साढ़ू अबै छै आ महीना में 2 बेर या 3 बेर अबै छै। हाँ तो आदमी को तो वहनो डांट हो रहा, तोरा ना बुझा छौ, हम कहै छौ तोरा विश्वास अरे, ना होइ छौ। तू हमरा कहै छै हम बात बुझि गेली, हमरा साढ़ू के हमरा घर वाली से कोनो चक्कर नहीं। हमरो तो तेहने बुझाइ छौ हो। ई छिनरी सा साढ़ू है कि लाढ़ू है यार, मतलब सही बात। चलो घरे चलो दुनू भाई चलै छी घरे है ना, आँय, घरे जाइबू त आ साढ़ू के मतलब ओकरा कनि आब तोरे तोरे सबक सिखौना हाँ जरूरी। हाँ ना ना सही बात है तो साला साढ़ू मांस खसी के खाए ए सार ये में हम पाइजन नहीं धऽ देलियै एखन तऽ फौर कहे लागल। ना ना चला चला।